भऽ गेल सब काम? भए गेल। ए, देखी ने भैया गेल अहाँके कते देर भऽ गेलै, एबो नहि केलक एखन तक ले। नहि आयल छौ? उहुँ। कतौ काम हेतौ शायद। और कथी करबो काम? काम आब कथी, आब साँझमे रातिमे खाना उना बना ले दुनूके मिलकऽ, भऽ गेलै। आब कथी काम रहतै? भए जेतै। देखियौ ने, यो कोइ आयल छलै पैसा मांगऽके लागि। कथीके पैसा? भैया तोर ऋण लेने छौ ने, कर्जा वर्जा। ए, वएह के पैसा मांगे आयल छी। लक्ष्मी या घर भैया। छै? हाँ भैया, या बैठ ना, बैठ ना बौआ, बैठ ना। हम पानी आनि दै छी, बैसू ना। हम छोड़ ना। कतऽ चलि गेल छलियै? ये गेल छली चौक पर, चौक पर गेल छली ना। तू भैया ना है बेतना भैया से अपना बौआ दिया कहलकै शादी बियाह। शादी बियाह के बात तो हम कहलियै से ठीके है, हमरा बातो करा देलका, तो हम काल्हे के टाइम दे देलियै लड़का के। अच्छा हो, पी लै छी हम। आइए सुनू ना। बैठ ना बुआ, बैठ ना। बैठ लै छी। तो काल्हि खनी अतै रामजी। लड़का बड़ बढ़िया है, बड़ सुंदर है। आ देखो सुनी में कहली ना, बड़ सुंदर। अपना गाँव में कहा ओकरा जकाँ सुंदर ना है। अहूँ सबके कलर सब फ्रेश कलर है, बउओ के कलर सब फ्रेश कलर है। आ मेन बात है कि धन वित्त के कमी ना है, आ बाप के एक एगो बेटा है आ नौकरी है। आइए तो ओहन लड़का तो दहेजो है जे बेसिए लेती ना। ए, तो बहिन हमर कोनो कम सुंदर है? आ देखल जतै ना। आ सुनू ना, एगो बात कह के ऊ आयल छल। के? फेकुआ। केला? पैसा ले ले छली ना ओकरा से। दू तोरी के, तऽ पैसा लेने छी तऽ ओकरा हम अभी कतऽ? हम बहिन के शादी उदी करब तब देबी पैसा, कि अभी ओकरा कतऽ से दी पैसा? एगो ई टेंशन है, ओकर टेंशन हम कतऽ से बकबी? कहली ने कि देत पैसा, कुछ दिन रुकू और। कहली ह तऽ कहलकै लेकिन बेसी दिन भेल जाइए जे हम बियाह ई कहै छी कि घर में कथी है, काल्हि नहीं मेहमान अतै, कहीं भऽ सकी लड़का अकेले अतै, घर में कुछ ओकरा तऽ सेवा सत्कार करे पड़ती ना। ठीके, देखी हम अहाँके दब ने दे कहै छी। बुआ देखी तऽ भौजी। चल, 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 चल। बहिन के जे बियाह भऽ जेतै तऽ हमर भार उठि जायत। ओहन घर बर हमरा कतहु नहि मिलत ना। हम कोनो विधि से कहिए देबै, गोरो भात पकड़ि के कहबै कि ना, हमरा उहे घर चाही। अब भे कथी सब बाबा जीरा मरी सब है, बजबो न करै छियै। सुनू ना। हाँ। चीनी लऽ लेब। हाँ। आ दूध जाइ छै हम ओहि काकी के कहि कहबै। दियौ, आइए कहि दियौ। हाँ, जे दऽ देबै हाँ। लागे 3 लीटर। हाँ। आ कथी बिस्कुट उस्कुट सब लऽ लेब। हो तेली। आ हे लौंग इलायची सुपारी तोपारी जे खीर बनाबै? अगुआ अभी तऽ नहि दैत रहे खाय लागी। अगुआ अभी तऽ भऽ सकी लड़का कहीं अकेले हेतै तऽ ओते सामान लऽ के जियाने भऽ जायत। तैयो आ कहूँ जे अच्छा हो, आ, ठीक है, हम लऽ लेब, होती होती। ठीक है, जाओ, बढ़िया से लऽ लेब। ये सुनू ना लक्ष्मी। हाँ। काका। हाँ गो। ए इएह गाम के छ? हाँ हाँ। ए असगर असगरवा के घर कोन है? असगरवा के घर तो यह छियै, उ देखै छ उजरल पुजरल छै। ए इएह है? यह। कहाँ कोई देखै छी घर में? देखै छी। आइए अखन तक लऽ नहि एलै मेहमान अते सब। ना कैला मेहमान अयबे करते। अते टाइम दऽ देने है तऽ अयबे। अहाँ उमर तैयारी करने छी ने सब चीज? तैयारी तऽ कैले छी, लेकिन मन में डुक होइए। अपना सबके घर द्वार देखते मात्र ए तऽ घर से बियाह करती कि लड़की से बियाह करते? वही ना, कते के धान बीत के बियाह ए के। धान बीत के हमर घर कोनो खराब है? कुर्सियो तुर्सी ककरो से मांग लेती तऽ नहीं। ए तऽ आब गरीब के घर में कुर्सी हम कतऽ से लेली? हम अपने छी भिखारी। जे परिस्थिति से साफ साफ कर कुटुम्ब गेलो राजी क्लियर तऽ ठीक रहती। ठीके है, आब देखियो आबै दियौ। अयबे करती ना या। यही के घर है? जी, अपने? हम भेल लड़का। ओहो, आइ जा, आइ जा, बैसू बैसू बैसू। ए ओ मत पर अथी के बैसू बैसू। हेलमेट खोलू ना, हेलमेट खोलू ना। केना एलियै? औरो कोई है? नहीं, हम असगरे आयल छी। ओहो, अकेले एलियै? आ, ले जाओ, पानी ले जाओ। ठीक है, ठीक है। आ, कोई बाबूजी सब ना आयला? नहीं, सब बिजी है काम में। तऽ काम करे वाला के तऽ तऽ केना ठीक ठाक से एलियै ना? एकदम सब ठीक छै। ठीक छियै? हाँ। तऽ गाड़ी के प्लान करू। गार्जियन अहीं छियै कि केना औरो कोई नहीं? आ, कहलियै बात खास करे वाला कोई बड़ बुजुर्ग रहते तब ने हुनका जोड़े। हम तऽ नहीं नहीं नहीं, हम ही छियै। ए अपना ही छियै गार्जियन? हाँ, गाड़ी बढ़ाओ ना। ए अथी नहीं सुनै छियै? अथी ए, बौआ के लगाइयो तऽ। अभी है। नाम की भेल? पिया। नमस्कार कर। सुनल जाओ, ई भेलै हमर बहिन, बड़ी दुलारू बहिन है, बुझलिए? एकरा लागी हमरा जे करे पड़तै हम करबै। ई भेलै, जे पूछे के है पूछल जाओ। पढ़लो लिखलो है? कते पढ़ल है? पूछियो ना अपने। बैठू ने, बैठू बैठू बैठू। ले बुआ, बैठ बैठ, जे पूछे के पूछू। कते पढ़ल छी? 10। हाँ, 10 क्लास पढ़ल है। बढ़िया बढ़िया, बहुते मार्क लेने रहा है हमर बहिन। जी। खराब तऽ नहि कोनो। कुछ बुआ उठ। देखू चला। कहीं चला। चल भागल बा पिछाड़ी घूम। देख छी औंगरी तौंगरी सब सोचता। एना कर बुआ, एना कर, देख लियो, ए हम हाथे करे। हाँ। हाँ ठीक है, बैठा बैठा। और पूछे के है? ठीक है लड़की। बुआ लगे जो, जाओ जाओ जाओ। बैठू बैठू। आब कहो, लड़की तऽ पसंद भेल अपने के कि हाँ। नहीं, से कहू दू पहिने। हमरा तऽ पसंद आ गेल। पसंद है? हाँ। अच्छा, अब अगाड़ी के बात कर जाओ। हाँ, उहे बात दहेजे हाँ। पकड़लिए कि अपने के की की चाहिए। हमार लड़की उहे है, गरीब आदमी छी, ओते अपने समय सकबै नहीं हम, लेकिन तैयो जे सकबै से देबै। कहल जाओ अपने के की की चाहिए। कते दै ला तैयार छी अहाँ? अपने कहू ना, हम बेटी वाला छी तऽ नहीं बुझ, हमरा तऽ शक्तिए नहीं अपने जोरे लड़े के। देखियौ जी। हम असगरे बेटा छियै। हाँ, वो तो मालूम है, कहलक आयल। है? जी। कृषि विकास बैंक में हमरा जॉब छै। अपने? एकदम 45,000 के मंथ महीना है हमरा। ए हाँ, तब बढ़िया है। वएह अनुसार से हमरा बजट छुटेबै तब ने हेतै। तो कहू ना, अपने कहू ना तब ने बुझबै। 10 लाख। 10 लाख रुपया कैश? कैश। जी। चारि चारि भरि सोना, आधा किलो चांदी, आ ई फ्रिज और तऽ ओहिने रहबे कर देबे करे बेटी के तऽ बहिन के तऽ कथी करे। जी। लगभग 20 टा जायत। जे जी हेतै, हम विचार करै छी घर में। हाँ, करू। आ तकर बाद अपने के फोन कर देबै हम। जल्दी करू। हेतै, जल्दी करबै, जल्दी करबै, हमरा अपने टेंशन है। होते होते ल। जा जेबै जेबै, नमस्कार, हम जाइ छी तऽ। नमस्कार, होते होते। आ नाश्ता पानी किछु नहीं नहीं नहीं, हमरा एकदम तैयार है। आराम से। हाँ, नहीं, भेलै भेलै, यहाँ जल्दी फोन कर। हो, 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 हेतै ने? हाँ हाँ, हेतै हेतै। अरे बा, नाश्ता ये सुनू दा हो बाप, हमरा घुर्मी अभी। कथी भेल? चल गेल ने? बैसू ना। नाश्तो सब नहीं केलक भैया। ये कथी नाश्ता करती हूँ? अकेले आयल लेकिन। ये वो गार्जियन लड़के है। ये तो छै। उहे छली लड़का। उहे छली लड़का? उहे छली लड़का। कहै छी कृषि विकास बैंक में काम करै छी, बड़ू 45,000 रुपया महीना है हमरा। अब नहीं रहे कहने बेचना भैया रहे कहने, बाप के एक ही गो बेटा है आ 10 बीघा जमीनो है। कहै छी कि 10 लाख रुपया कैश। 10 लाख? 10 लाख आ एगो बड़का गरूठा मोटरसाइकिल। आरो? आ 4 भर सोना आ आधा किलो चानी आ फ्रिज त्रिज कथी कथी कह के गेलै। आ ई सब बात विचार करू आ तब हमरा फोन कर देब। तऽ ओते पैसा लगभग 20-25 लाख के ऊपर चल जेतै, आ ओते अपना सबके घर में तऽ एक रुपया नहीं होते खर्च कर। बाबू, हम कतऽ से लबी हो दादा? अहाँ हमर जे तऽ कहै जिंदगी छली- गुजर जेतै हो दादा, वही छोरी के बियाह करे में हम तऽ बर्बाद भऽ जेबै। धिया पुता के नसीब केना बनतै हो बाबू? ये की कहै छी, हमरा दिमाग नहीं काम चक्रियाइया। एनी सुनू न तऽ। कहू, घर में कथी बड़ बहुत बैंक तैंक में कर्जा वर्जा लगे 2-2.5 लाख रुपया निकलत, ओहिसे बेसी तऽ नहीं निकलत। तऽ ताले जा तक अथी नहीं होय ता तक काम पकड़ न लो कोनो ठेम। ए तऽ काम, अरे काम में 5-7 हजार महीना देते, ओहिसे भऽ जेतै ओ बाबू, ए हमरा तऽ सुनू, मन हम कथी चक्रिया- कहै छी, मन स्थिर करू अहाँ। हमरा मन स्थिर न होई, हमरा तऽ सुने के माथा जाओ चक्रिया। ओहि भैया लग जाओ। शिवा भैया ल? हाँ। हाँ। आ ओकरे सब कर्जा मांगि लिअ कनि। देतै? मनि हाँ, देते, कथी लए नहि? आ ओकरे में काम कऽ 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 पैसा के कर्जा सधा देबै। हाँ, ये भैया में नौकरी लागि जाइ ना। तऽ कथी भऽ गेलै? भैयो के देखै छी मारे काम के जरूरी कते रहे। व्यापार है, ओहो करे उठैले है, माथा पधैले है। सुनू, सही बात कहै छी। जाओ ने, देखियौ ने। लिउ, हम अबै छी भेंट करने। ठीक या। के काम धंधा नौकरो चाकरो नहीं मिले, कथी कथी करू हम असगरे, पूरे परेशान। भैया जा। हाँ। प्रणाम। खुशी रहा। तोरे घरे जाला छलियो। की कोनो बात? हो भैया हो, बड़ी खुशी के बात है। लेकिन साथ साथ दुखों के बात है। हमरे बहिन न हो छोटकी, हाँ हाँ, ओकरे साथ बियाह के बात भेली है। लड़का बड़ सुंदर है, सरकारी नौकरी है, भाई में अकेले है, मांग कनी बेसी है, लेकिन ओहन घर बर हमरा गरीब दुखी आदमी के ओहन घर बर न होते। तो हमर परिवार हमरा सलाह सुझाव देलक, भैया भैया उपकार करा, कहै छी गाँव के बेटी अपने बेटी। तो एहिमे हम कथी उपकार करिए? तू उपकार कर सकै छ भैया, तोरा मारे कारोबार हो, हाँ। हमरा नौकरी रख ला, जब तक हम जीबो भैया तोहर गोर धो धो के हम चटबो। हमरा तू 10 लाख रुपया दा आ वही में तू दरमाहा में हमरा कटित रही, हमर बहिन के बियाह भ जात भैया। कुछ पैसा है? 10 लाख रुपया? हाँ भैया है, हमरा 10 वर्ष में सदे पड़े, 20 वर्ष में सदे पड़बे, हम भैया सधा देबो। तू केहन काम करी छे तू भैया? हाँ तो की बहिन के बियाह के लेल अपन तू जिंदगी भरि देते गिरवी रहबे? आ बहिन के हम नरक में धऽ दिए? हम सब तो दुख कटबे करै छी, बहिनो के दुख कटे लागी हम गरीब घर में धऽ दिए? बहिन के लागी हमरा जे करे पड़ती भैया हम करबे, हम तोहर नौकर बन के रहबो। गोर लगै छौ भैया, उपकार करा, तोरा बड़ कारोबार हो, कतौ तू हमरा धऽ देबा। तब देखी हमर गप सुन ले, कहा पाई दिला कोनो बात नहीं, 10 लाख कथी हम 12 लाख रुपया देबो। हाँ, हाँ, हाँ। लेकिन हाँ। जब तक पाई नहीं सधतो, हाँ भैया, तब तक तोरा हम नहीं जा देबो दोसर में। कागज पत्र बना ला। कागज पत्र बना देबी? बना देबो हम। ले ठीक है, हम देबो। आय? हाँ दे देबो। त काल्हि अइयो? हाँ ता ना। होते भैया होते। ले ठीक, होते ला। ठीक। कखन गेलै, कखन गेलै? ये सुन ना, हमर खुशी है भैया मान गेलै। बैठू बैठू ना। कथी कहलगा? भैया कहल दिया कि तोरा 10 नहीं हम 12 लाख रुपया देबो, लेकिन तोरा कागज बना देबे पड़तो, हम तोरा रुपया देबो। हाँ, दऽ देबो, भऽ गेल। आई नौकरी देखलियै? हाँ सब जे बात। हम केना केना के सधल? हाँ कही बोल गे लक्ष्मी, कही लक्ष्मी घरे है। लक्ष्मी। हाँ भैया। ए ए हमरा वो हमरा और तोर मोबाइल कहाँ? ये एते राखल। मोबाइल लाता। कथी भेलो से? ला ना। कह दे। तोर भाग तेज, बहन के भाग तेज हो। पक्का सका कर लेती ना लड़का जोड़िया। हेलो आ कुटुम राम राम। अजी आ सुनो जाना, हम घर में सर सलाह कैली है, हाँ बड़ खुशी छी जी। हाँ सुनो जाना, हाँ तो वही बात कहै छी ना, हम घर में सर सलाह कैली अपना परिवार में, हमरा सबके मंजूर है। अपने कहल जाओ कि पैसा जे है जे अब की केना कहल जाओ। हाँ तो अपने जब तक कहबे तब तक हम पुगा देबे ना। अच्छा आदमी के पठा दियो जी जी। हाँ तो पंडियो जी के ला ले वही। हाँ होता है जी। नमस्कार। कथी कहते? मान गेलै, काल्हि खन यदि पंडित जी के लगे पैसा लेबे लागी। ए अच्छा ठीक है बौआ के जो हे आ काल से भोरे भोरे नहा के आ तुलसी गाछ पर जल ढारिया जा जाओ बाबू के। देखियो हमर बहन के नसीब। तो नसीब आ एगो यहाँ के नसीब है जे हमरा ला फंस गेली। छोड़ो उ बात सब में हम नहीं पड़ो, चलो गोरा दो। छोड़ो ना, कि गोरा दो हम ना करे बगैर गोरा दो के लाभ जे हम से रोटी तोपी।